सपना में कोई शहजाद की नाम है आगे आगे ला 10 रुपया, भगवान के नाम पर भीख मांगे छियो। ए, कोन भिखारी छी तू हैं? तोही छै घर के गार्जियन नहीं आगे? हाँ, हम ही छियै। ला, 10 टका ला। नहीं, हम नहीं देबो। हमर पुतोह हेतौ तब ने देतौ। हेतै, कोनो चुमा मांगे छियो? तोहर पुतोह हेतौ तब हमरा देतौ पैसा। ला ने, 10 टका जरूरी छै, बड़ी इमरजेंसी छै। 5 दिन से अखनी खाना पीना नहीं छियै, कोई देना नहीं छै अखनी। की करबी तू 10 टका हैं? वजन करेबै गे मैया, घटि गेलियै कि बढ़लियै। 5 दिन से कोई नहि देना छै। अते भरि दुनिया घुमली, तोरा कोई ने देलकौ? नहि कोई देलको, ताहि दुआरे हमरा 10 टका दे, हम वजन करेबै। केना छौ, नहि छौ, था नहि छौ। हमर पुतोह हेतौ, देतौ। देखी तऽ, पुतोह के हमरा पैसा से कोन नाता छै? तू ला ने 10 टका, कोनो चुमा तुमा देतौ। तोहर पुतोह ये एतौ तबे हमरा देतै, ला। नहीं, हमर पुतोह हेतौ तबे देतौ। ला, भगवान के नाम पर दे मैया। हे भाई, क्या दिन से हम बैसिए में छौ, खाना पीना नहीं। ई के देलकौ ई ई सब? ई? हाँ। ई साल दल के ऊ नहि छौ एकटा रामचंद्रा भैया, रामचंद्रा नाम छै कि कथी नाम छै, कोकवा नाम छियौ? हाँ। तोरे टोल मे ना। वएह देलकौ? हे, बड़ी दयालु आदमी। एहन नीक दए देलकौ? कहै छै कि दौड़े छै ओहिना, कतौ ने कहुना छै। क्या कते दिन पिन्हबै हम? बौआ भिखारी, हमर पुतोह एतौ ने तब तोरा देतौ। हमरा नहि छै पैसा। 10 टका ला ने, बेसी कहाँ एको मांगै? टका नहि छै बौआ। हमर पुतोह एतौ तबे देतौ। हे, ओतऽ नहि डिस्काउंट करै छै, कंसेक्शन नहि करै छै। तोले वाला ओ 10 टका लेबे करै छै तब तोले। तोरा तौल तऽ 10 टका देबो हम। तोलेबै, वजन करेबै, घटि गेलियै कि बढ़लियै किछो ने। 5 दिन से कोई नहि देना छै, खाय पियै लए कुछ नहि, अन्न पानि सब छूटल जाइ छै। खाइयो लए छौ कुछो, ला ने, खेबै। पुतोहके हम कहै छियै। भिखारी, हम जाइ छी, पुतोहके पठा दो, हमरा नहि छै पैसा। जो ने मैया, झटना पठा दियौ, जो ने। आब दोसरो दुआरि जाय पड़तै ने, एके दुआरिमे गुजर चलतै? पैसा जाइ छी हम, पठा जो दो। पठा। कोना गेल हे कनिया? कथी कहै छै? एकटा भिखारी आयल अरे छै। पानी भिखारी आयल छै? भिखारी तऽ गीत गाबै छै। मलकान। हाँ हाँ, मलकान, कथी मांगे छै? झटना 20 टका नहीं तऽ। 20 टका? 20 टका कथी झट करबै? ने ने लिअ। 20 टका करबै कथी? चाय पीबै, चाय पीबै। चाय तऽ 10 टका मे होइ छै। 20 टका करबै कथी से कहू तऽ। 10 टका मे एके कप नहि होइ छै, 2 कप चाय। हमरो एकटा गर्लफ्रेंड छै। गर्लफ्रेंड यऽ? हाँ। भिखारियो के गर्लफ्रेंड रहै छै? भिखारी के नहि रहै छै गर्लफ्रेंड? केना के रहै छै से कहू तऽ। अरे। भिखारी के तऽ अपना जुड़बे ने करै छै, गर्लफ्रेंड के कतऽ कोनो से पूजा शौक सँ करतै? भिखारी बनलियै मलकन, हँ। तब केना के बनलियै? हमरा तऽ गर्लफ्रेंडे बनेलकै हमरा भिखारी, हम अपना मन से ए, बनल छियै। गर्लफ्रेंड बना देलक अहाँके? हँ। भिखारी। एहन समस्या केलकै या भिखारी बनऽ पड़लै हमरा। नहि, अखनी झट नहि। एना सुनू ने, कतऽ अहाँके गर्लफ्रेंड से कहू तऽ। कतऽ छलै? एहिठिना टेढ़ी मे रहै। टेढ़ी मे छल? हमरा तऽ नहि लागैया अहाँके। टेढ़ी वाली, टेढ़ी वाली हम कहै छलियै ओकरा। टेढ़ी वाली कहै छलियै? अहाँके नहि लागैया हमरा से अहाँके गर्लफ्रेंड हैत। आ कनि बोलिए ना। कपड़ो तपड़ो कोनो यऽ तऽ कनि जाड़ा महीना बड जाड़ैत रहियै। आ ई के देलक ई? बाप रे, भीड़ तो लागै छै, अथिये लागै छै। बढ़िया छै, बड़ी नया छै, देखै छियै ने? हैया कनि थाल थाल लगल छै, खींच लेबै भाई। खींच लेबै तऽ भए जायत। ठीके छै, जाउ खींच लेब। ल। आ ई ल ने। फुटला के तऽ भेट गेल। तऽ कम एकरा धुनाइ चलै छै? भरि साल तऽ इएह लऽ कऽ ए कारोबार ओकरे होइ छै। पीटैत रहै छै। बजबै छियै, गाबै छियै, कुछो कुछो। एकटा अपन गाबि कऽ मन- सुना दिअ ने तऽ। तऽ गाबलियै तऽ नहि सुनलियै यहाँ डर से हम नहि गाबलियै। पैसा नहि हम गाबै छी तऽ। पैसा लेबे करबै। नहि डर से हमरा आब ओहिठिना बैठल है। अहाँ अपन गर्लफ्रेंड के देखा देबै ने हमरा? हाँ। आओर बढ़िया। हम पैसा देब। हाँ, देखा देबै। बाबू, जाइए पड़तै। मम्मी, कोना गेलै? दए देतै 20 टका। भिखारियो लोक के गर्लफ्रेंड होइ छै। अरे बौआ, तोहर घर कोइ बेटा छौ? कहाँ बजै छी? ओहि कता छौ। जो कहिए दादी के अंगना में रहै लए आबै छियै, पैसा दिअ पड़तौ। हैया लिअ। एहिमे के दियौ मिलके, एहिमे के दियौ, एहिमे। भए गेल ने? हाँ, भए गेलै। आब दुनू गोरा खुशी भए गेलियै ने? सब खुश चलिए मिलके। हे, बड़ी सुंदर घर वाला यहाँ के, धिया पुता बड सुंदर बाप रे, है। हमर घर वाला कहिया से सुंदर छै? एते नहीं सुंदर बड़ी छै, छेबे सुंदर केलै। यऽ यहाँ के धियो पुता, बाल गोपाल बड नीक हैत मिलके। हम जाइ छी। हेतै ने, भेल छै से कहू भेल ने। यऽ। तऽ आब कहिया हेतै? धिया पुता वाली बाली जोका नहि लगै छै यहाँ बाप मिलके। रे, की बुझाइ छै अहाँके से? यहाँ तऽ बुझि पड़ै छै ओहिना कर अथी। अहाँ भिखारी बनि गेल छै कि लाइन मारै लए गेल छी? ना, हम लाइन की चल मारे जाउ। जाइ छियै दोसर दुआरि मे मलकान, काल्हि हो जेबै भोर मे हम। हुनके नहि मारू, चलि जाउ।